अरे स्या से चोरा चोरा के मौगी उठल छ रुपैया गे। अरे स्या से चोरा चोरा के मौगी उठल छ रुपैया गे। आ जखने जाइ छियौ तगेदा करे ले करै छ दैया मैया गे। आ जखने जाइ छियौ करे तगेदा करै छ दैया मैया गे। दैया मैया आय आय हम छोड़बौ नहि। जते रुपैआ मुड़ि पर देने छियौ ओकर सुदि बमिया कऽ लेबौ हम, सुदि बमिया कऽ। जखने जखने अङ्गना घरमे जाइ छी तऽ केबाड़ी बन्द कऽ कऽ फिरार भऽ जाइए। कोइ कोइ नानी गाँव गेल, कोइ कोइ नैहरा गेल, कोइ कोइ ससुरा गेल। आँय से के मन खराब है तऽ भतार के मन खराब है। आँय ई कर्जा उठा उठा कऽ हमरा से सुधी पर हैं आ ई झप्पन के छप्पन कऽ लैया मौगी सब। एक नंबर के खेलाड़ मौगी सब भऽ गेल। आँय ढोढ़ाइए बाबू के तऽ पैसा है का, उठा लै छी ब्याज पर आ छहर मोहर करै छी का। आ दैत कहलियै हमरा जूता घिसा गेल, जूता घिसा गेल। अंगने अंगने बौआल फिरै छी, लेकिन धोछिया के बेटी सब कोई ने कर्जा बिया वाला पाई दैया वापस। ओकरा ई मजाल। तें दुआरे आइ हम बकसबै नहि, आइ तऽ हम भक्ति धोखा देबै, भक्ति धोखा देबै आइ धोछिया के बेटी सबके। अरे जब जब तू अबै छै तब तब हमरा ला कुछ ना कुछ तू बाहर से लए के आबै छै। आँय एहि बेर एलन, पिछला बेर आयल छलै तऽ लहंगा हमरा ला किनने आयल छलै कि हम बहिन ला रक्षाबंधन में लहंगा। एहि बेर एते दामी साड़ी तू लऽ के आने के कोन जरूरी छलै रे? आइ गो दीदी तऽ ककरा देबै? आँय दर दुनिया में हमर एके गो बहिन है तऽ ओकरा नहि देबै तऽ हम पड़ोसी वाली के देबै गे? बात तऽ सही कहै हैं? छै। हमहूँ नहि जाने पिछला जन्म में कोन एहन पुण्य केने छलियै जे तोरा सन के हमरा भाय मिललो। नहि तऽ आइ के दुनिया में तऽ बहिन भाय के चिन्हबो नहि करै छै कि हमर बहिन छै। आ कहलियो माय है ने बढ़िया? सब कोई ठीक है। आँय? अपन कर। हाँ, ठीक हो पाहुन। जीजाजी तऽ बुझले हो कि बाहर रहै हो तोहर, आ कहैत रहै हो कि जे फोन नहि करे है मंगरुआ। घर दुआर किया ने कहै छै जीजा के बनबै ला बढ़िया से? हैं? कहलियै रे कब बौआ। तक रहबियै झोपड़ी में? की कहै छै? तोर कर्जा दिया देखी बियान तऽ। जे कनी ले लेलियै ने, आ देखी हैया इन्वेस्टर सब अगला साल चढ़ा देलियै। शौक नहि कहलियै लेकिन जीजा के लगो एको रत्ती कि हमर दर दियाद कोठा के घर दुआर में रहैया, हम रहै छी अपने फूस फास में। रे बौआ हैं? एकरा नहि होइ छै कि हम नीक घर में रही, नीक ओढ़ी पेढ़ी, लेकिन की कहै छै तोहर जीजो जी जे हौ ने हमर सास ससुर वाला कर्जा सब सधाबैत सधाबैत बुझी कि कहियो एतऽ ढंग से रहै नहि छथिन। तऽ आब जही कहै छै जही विधि राखी राम तही विधि ने रहै पड़तै। आँय आब जतबे छै चादर ओतने पैर फैलेबै। की कहै छै कर्जो बियान उठा लेने छी, महीने महीने ब्याज भरैत भरैत परेशान छी बुझले। आँय के कहलियौ कि की लग छै कोन? तरुआ नहि भऽ गेलै। छुच्छे छुच्छे बाप रे, खाइ छै। तखन से कते खाए रहल छी। आँय कते खिया देला तू, बाप रे बाप। जे कहले कि नु दीद हमरा ए याद आबि दरभंगा गेलो। वाली छियै? हाँ। ए दरभंगा वाली। हाँ कक्का। है कतऽ कहै छी अहाँ? कतऽ कहै छी अहाँ? तऽ जूता मारे के काज हमरा कऽ रहली हन, जूता मारे के। हाँ। आँय ई कोन तरीका भेल? केहन बात बजै छथिन? हमर भाय छै, कम से कम नीक से बजथिन ने। अरे भाय रहै छै कुटुम नहि, कोनो हमरा अथी नहि। आँय अहाँ जै मोने रुपैआ हमरा से लेलियै ब्याज पर जे कक्का हिनका काम केला के बाद हम जे सही समय पर दऽ देबै, तऽ देलियै अहाँ पाइ हमरा? देखथिन आँय? हर महीना तऽ ब्याज हम दए दै छलियै, लेकिन एहि महीना में जे ठंडी के कारण काम धंधा कनि हुनका बंद भऽ गेलै तें चलते नहि पठेलखिन। भेजतन ने तऽ हम पैसा हिनका फेर भेजतन नहि? सुद मुड़ लऽ अहाँ कऽ एक पार पैसा के बारे में अहाँ अपना घरवाला के कहलियै? आँय जे फलाना काका से रुपया हम कर्जा देने छियै का ब्याज पर? तऽ कहलियै ने, कहलियै तब ने महीने महीने भेजै छै। नहि एहि महीना नहि नहि भेजलकै। ओहि समय में अहाँ कहने रहियै कि जे ई जे पैसा लै छियनि तऽ हमरा घरवाला के पता नहि लगै के चाही। गे दीदी गे, आ। ई के मर्दाबा जो कुत्ता नहीं भूक रहल हो तखन से गे? अरे बौआ। आँय कथी तोरा कहि रहल हो? हिनके से- केकरो से कम छी गे तू? आँय फरिया लेबै गे। अब की कहै छी, समय के साथ जे छै ने की कहै छै बहुत जे छै दिक्कत भऽ गेल छलै तऽ एकरा से पैसा जे छै हम लऽ लेने छलियै ब्याज पर बुझलियै। गे तऽ पैसा लऽ लेते तऽ एना हल्ला गुल्ला करते? समय पे पैसा लोग दऽ देते की हल्ला करबै? गुल्ला करते आके अंगना में गे? कहला आँय? नहि छै कि जेकरा जमीन पर बसी तेकरे डर आ कि तेकर कर्जाधारी तेकरे अरे डर। की अहाँ फुस फुस बतिया रहल छी ओकरा से? ई कुछो आँय? नहीं, हमर भाय एलै हन। हमरा बात के जवाब पहले दिया। अहाँ जे पाइ लेले 6000 रुपया हमरा से, उ 6000 के 12,000 सूद मिला के भऽ गेलै। बारह आ हजार एखन भऽ तक अहाँ पाइ नहि देलहुँ हँ। आँय? ब्याज ई कोन बात भेलै? आइ आ यहाँ महीना- तऽ यहाँ अलग बात भेलै, लेकिन अहाँ दोसरा आदमी के जे दिया देलियै उ तऽ मौगी एक नंबर के छट्ठल निकलल। आँय ओकरा 13,000 रुपया के जे है 26,000 रुपया भऽ गेलै सूद मिला कऽ। आँय केना एखन अहाँ तक सूद एक जोड़ै रुपया नहि छियै पहुँचल जे? एखन। केना ब्याज जोड़ै छियै जे? आँय केना ब्याज जोड़ै छै जे? चक्रवृद्धि, चक्रवृद्धि। ओ चक्रवृद्धि ब्याज जोड़ै छै हाँ। ने, गाँव घर में रहि के एनाहिते जोड़ै छै पैसा यौ। लऽ के यहाँ गुबदी तऽ बिरधी ब्याज नहि लागत तक ए, बिरधी पहुँचत नहि ब्याज के पहुँचत पैसा नहि। खाइ छी जे कछ भी हो जायत हाँ अरे बौआ, समझा तू नहि मुँह। समझा दे ओकरा आँय? लोक के भलाई की करबै, करै छी धिया पैसा पुता कौड़ी छै, दऽ हमर के छोट तऽ भाय छै। भलाई करल करियौ। एही से कहै छै कि दियौकी में नहि पड़बाक चाही। सही बात कहलखिन। आँय, एहि लए छतरपुर वाली के जे देखथिन, हम दिया देलियै, कते कान कलप कऽ कि दीदी हमरा दिया दिअ, दिया दिअ, हमरा बड़ा दिक्कत होइया, तऽ जही मोन से लेलकै तही मोन से तऽ देबक चाही ने। आँय, आ हमरो नहि भेंट होइ छै आइ पाइ के दिया। ई कहलखिन हमरा, कहलियै ओकरा जे पाइ किया नहि दै छै, ताहि दिन से हमरा आंगनो नहि आबै छै आ नहि हम जा पाबै छै काम। लिए के बेर रहे तो आइते जाय बाबू दैया करे ले दऽ देथिन हमरा, से के मन खराब हो के टाँकी फूटल हो गया, तुनकी में तुनकी धो लेने आ है। दियौ कि आँय? दिया आ के- पाइ लऽ लै है का? यौ, हल्ला गुल्ला नहि करू। अहाँके जे पैसा है ना, हाँ। हम साँझ में अहाँके दऽ देब। जाउ एतऽ से। आँय? जाउ एतऽ से, हमरा बहिन दऽ देब साँझ में अखनी अहाँके के दऽ देब। अखनी हमरा पहिला लाउ, अखनी के अखनी यौ, पैसा। खाता पैसा निकाल के लाबै छी, अहाँके पैसा दऽ देब। जाउ, निकलू एतऽ से, हल्ला गुल्ला नहि करू। अहाँके बहिन की कहलकै? हमरा दूल्हा के पता नहि लगे के चाही, हमरा दिया आ हम अहाँके पाइ दऽ देब, ई बात कहलकै दूल्हा के। लोक शौक से लै है, एकर से पाइ लै छै इमरजेंसी में कर्जा? लोक लै है आँय, आ ओकर मौका के फायदा उठबै छियै। चोरा चोरा चक्रवृद्धि के ब्याज रुपया चला के। उठा ले है कर्जा पर। आँय? आ अखनी तऽ सजा पा नहि लगलै अखन तक नहि। कहि देली ना, शाम में पैसा मिलत। निकलू एतऽ से, निकलू। रे, अहाँ अपन बहिन वाला पाइ दऽ देबै, लेकिन अहाँ के बहिन जो मौगी के दिया देने गारंटी बनि कऽ, से अखन तक पाइ कहाँ देलक हन? तऽ ओकर सैं ओकर पाइ के देत? देतै? ओकर सैं देत, जाउ ओकर सैं से लौ। ना, हाँ, से बहिन किया बात हम देत? नहीं बुझी। अहाँ के बहिन गारंटर बनलै हँ तऽ इएह दिएथिन हमरा पाइ। गे हाँ। दीदी गे, कोन मोहती चक्कर में तू फंस जाइ छै? रे बौआ, अपनो तऽ पैसा लै छै, लै छै, सही दूसरो बात के पैसा कहला। तू दिलवाबै छी। हम जे बुझतियै तऽ नहि दियते, लेकिन बौआ रे बाबू, तू बैठ, हम जाइ छियै देखै लए मौगी के। कोन आइ झलना बेजत बेजत कऽ देबै। चलथिन, जाइ छियै लछतरपुर वाली। चलू, अपना पाइ उठा लेने है आ दोसरा से उठवा देने है। केहन हमर बुड़बक दीदी है, अपना तऽ पैसा लेलकै लेलकै आ दोसरो मौगी के दिला देलकै। आ उ मौगी के है ने बहिन जो घट्टर जे पैसो नहि देलको मर्दाबा के। जे दाइ दाइ, सवेरे सकाल काम काज कऽ लै छी तऽ ठंडा के मौसम में खानो बनावे में नहि नीक लगैत रहै छै, तैं आइ हाल हाली बर्तन उर्तन मीज लै छै आ सवेरे सकाल आइ की करबै, 1 किलो माछ लेबै मुर्गा के आ बना के आ खेबै, किया तऽ अकेले छै ने, दू साँझ उहे खेबै गरमा गरमा के। मन नहि करैत रहै हमरा खाना बनाबैके। कथी करू, खाना नहि बनेबै तऽ खेबै कथी? आँय, अकेले छै तऽ नहि खाना बनबै? आँय? एला छतरपुर वाली छी ये? हाँ बहिन। दूर ना जाइ बाप छी, रे बाप, बहिन एक करै नंबर- छी। एक नंबर का छटल मौगी है, एक नंबर छटल मौगी। आइए हाँ? अही ला हम अहाँके दियौ की में पड़ली आ लाई घड़ी में जे दीदी हमरा देहरी के माट की दीदी हमरा केकरो से दिवा दिअ, केकरो से ए। दिवा दिअ। आ वैल्यूशन हमरो खराब केली हन अहाँ। एक तऽ हम अपने कर्जा उठेने छी आ दियौ की कहै छै, इएह से कहै छै आदमी। अरे जहिया जहिया एलियन तहिया तहिया बुझो घर में केवाड़ी लागल रहे है, बुझलियै, ताला मारने रहे है। नहीं, नहीं, हम घूम के चलि हम जाइ छियै। काम काज वाला आदमी छै ना, तऽ चलि जाइ छी माल के घास भूसा लाबे, तै नहि रहै छी अगना में न, तऽ किया नहि रहबै अगना में? हाँ। हम कोनो कर्जा लऽ कऽ लिपस्टिक लगा बचा लिया लेबै। आ उल्टा हाँ। अचरा ओढ़ि लिया आ रुपैया घर में हेबे नहि करे। आँय? गे दाइ कतऽ दाइ, गेल रहियै? हिनकर रुपैआ ले लै छै तऽ नहि देबनि, जतऽ बोलै छथिन। तऽ एतऽ हाँ? रुपैआ जे सुद बोमिया रहल हन से कहिया देबै 13,000 रुपया के सुदी? अरे मुर्गी तऽ ब्याज पर ले लै छियै ना, ब्याज तऽ आइ तक लेबे करथिन कि बोलिए। छोड़ि देथिन? से हाँ? सर्विस हम कमा बड़ रहलै हन। बुरा हुआ पच्चा हुआ जब बुरा पच्चा लेबै पैसा। हे हमरा जे हाँ? उ सब बात नहि सुनाउ, पाइ दिअ अखन, अखन पाइ अखन के अखन लाउ जल्दी। अखन नहि छै हमरा हाथ में पैसा, हमर देखियौ। घर ला बाहर से देखियौ, भेटतै तऽ अहाँके दे घर देबै। आब सब बुझि लिअ। आँय? अहाँ दियौ कनिया, की छियै? देखियौ, आब अहाँ सधा लेबै तऽ हमरो लसरी आ गेल, लेकिन सधा लेब तऽ बढ़िआँ हैत ने, नहि तऽ ओहू लए हमर बर जे छै सुनतै तऽ हमरा बेजत बेजत कऽ देत। एक तऽ हमर भाय एलै जे हमर भाय गछि लेलकै कि हम देबै, बुझलियै? हमर छोटका भायके सामनेमे तते बेजत केलक हन से आइया की। बहिनी सुन, कहै छी हे, हमर घर ला काम करै छी ने, तभी तनखा नहि देलकै हन मालिक, जखन भेटै ने तखन हम दे देबै। बुझै छै आँय? केहन कट्टर ओकर है। मालिक हम नहि छी, तनखा दिया नहि दिया, हमरा पाइ चाही, अखन के अखन तक चाही। हाँ, हम कुछ नहि बुझी हम। अरे नहि छै हमरा घर में पैसा तऽ कहाँ से हिनका पैसा अहूँ दियै? एक नंबर आँय? खेला छी। अहूँ कहलियै मर्दाबा के, उ तऽ बेचारी दरभंगा वाली के मुंह ठोर पर अहाँके पाइ दऽ देली, तऽ हम अहाँके दीदी पाइ पाइ हम दैती अहाँके? हमरो बेर मौका छलै पैसा के तै लेलियै ना, तऽ हम कर्जा बिया नहि लै छी केकरो से, किया लेब? आँय, जरूरी छलै तै ने हम नहि लेली। पाइ- तऽ एते गारि बात हम नहि सुनै छी। की करबै अहाँ, पाइ देबै कि नहि देबै? कनिया, ताले जे हो है से हो, बियाह जो ताले दऽ दियौ ने। ये बहिन, हमरा हाथ में नहीं छै पैसा, हेबो करे तऽ नून तेल लागी हम रखने छै, केना दे दिए? यहाँ पाइ नहि देबै अहाँ? नहि छै हमरा हाथ में नहि देबै पैसा। तऽ घर में ताला मार छी हम। जा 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 जा। घर में ताला मार देबै हम। हे हे हे, हाँ। काका छोड़ अभी- देथिन ने, ठंडी के मौसम छै, कत्ता जेतै? कनिया, हम जे कते दिन छोड़ि दिए, कते दी? आँय, क्या महीना भऽ गेलै, कम से कम जे 10वां महीना चलि रहलै हन, अखन तक पानि देलकै हन कोको सुइद आ मुड़ि तऽ बुझल आ तऽ खाय कहबे पड़ल। कलियै हिनका कि भेटतै बाहर से तेनाहिते हम दिएबनि ककरो। के घरे आबे के कोई जरूरत नहीं छै। तऽ हम आब कुछ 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 सुनब हम। ये कन्या। ताला मारि दिअ हमरा। कुछो है ताले दो ताला मारि दिअ, ओना नहि सुने वाला है। सुनत ना तऽ किछु पैसा है तऽ ले लेत आ भेजतै तऽ दे देबै हिनका। कते पैसा है? कते पैसा है? देखै छियै घर में होते 2000 ले। इहो जे छै जहन रखने छलै आ एते देर से जे छै भाषण करै छलै, बुढ़बाके गारि बात सुनै छलै, एहने एहने थेथर पाना कहै छै आदमीके जल्दी दऽ लाउ दितै पैसा। से नहि। लौथ लौथ ताले राखि लौथ आ अथी जेनाहिते पैसा भेटतै तेनाहिते हम हिनका कते घरे है पैसा? 2000 रुपया छै। 2000 है? हाँ। ठीक छनि। एहि महीना के सुइ दैया दे देने मुर बचि जेतै तऽ मुर हम दिए। हाँ। देखो, हम अहाँके जे है 2 दिन 11 मोहलत दै छी का, सबटा सूद पहिले जोड़ के हम पाइ दऽ दिया, तकर बाद मुँह ठाए पड़ल रहतै, ओकर फेर बियाज गोमिएतै। ठीक छै, चलै छनि, मिल गेलनि ने? हाँ। चलै दरभंगा छनि। वाली। आँ? अहूँके भाई करारी के लगन साँझ में पाइ दिए के, अगर साँझ में पाइ जे नहीं पहुँचा तऽ फेर देख लेब। हाँ। ठीक छै। बात तऽ करै है का। गेदाय गेदाय, ई बुढ़वा केना पैसा लागे करै छै आ करब केना नहि। हम अपना घरवला के कहलियै जे पैसा भेज दियौ, से नहि भेज देलकै। कर्जा महाजन हम उठा लेलियै ओकरा से बगैर पुछले, आ कर्जा वाला से हमरा तऽ तंग तबाह कऽ दै छै आके घरे। हम नूनो तेल जे रखने छलियै हम पैसा सेहो दे देलियै, आब कथी से हम नून तेल करबै? धोखा देले जाने है गे, धोखा देले तू, हम माफ नहीं करतो सुन तोरा भगवान गे। यो यो बाबा। बौआ, ए बौआ, उठाइयो। जा, जा, यो जा। उठा बौआ, यो। यो की भेल यौ? यो की भेल? बाप रे बाप रे बाप रे बाप रे। यौ अहाँ, यौ की भेल यौ सरकार? बुझियौ। ए बौआ, ए बौआ, ये मोटरसाइकिल वाला उसरवा धक्का मार के चल गेल। मार के चल गेल? हाँ। बुझियौ, किधर गेलै, किधर गेलै? बुझाया डर में पैर में चोट लागल है, कान में चोट लागल है। अरे चलू चलू, अहाँके हॉस्पिटल लऽ चलै छी, चलू चलू, इलाज बारी करवा दे। चलू। चलू, चलू। हॉस्पिटल में भर्ती हो बाप रे। यो। ओइ शर्मा के नीक नहीं होतै, नीक नहीं होतै। यो सरकार, आँय। ई सब पाप के सजा मिल रहल है। की कहने चलू हम? आँय? बौआ, बौआ, ठीके कहने छलहुँ अहाँ। आँय? ठीके कहने छलहुँ। बैठू। आँय, जिंदगी भरि जे है आदमी के आउ आउ सुधी पर पाइ लगा लगा कऽ ओकरा से जे है सुधी के पाइ लऽ लऽ कऽ खेलहुँ पीलहुँ, आइ अपन जे है पैसा कमेलहुँ, आइ आइ देखियौ आइ धक्का हमरा भी सड़क पर लागि गेल। कहलो अकाउंट नंबर दिया, हम पैसा भेज दै छी अखन ते। आब आब हमरा ओहि सबके जरूरी नहीं है। आब तऽ जुग जीबब, लेकिन सुधी पर पाइ नहीं लगायब हम। यो सर, सुधी पर पाइ नहीं लगायब। से किया? आइ आर लगाउ? आइ तक जे है आर सुधी पर लगैयौ? पाइ लगेलियै, सुधी पर रुपैआ कमेलियै, आ से देखियौ ओ फल हम पाबि रहल छी। ताहि दुआरे आइ से हम कान पकड़ि रहल छी जे दोबारा हम सुधी पर पाइ नहीं लगायब। देखियौ आ ना चाचा, कोनो गरीब आदमी एगो के बात चूसै के कहूँ काज अहाँके, करबै रुपैआ। लोग मोर इमरजेंसी में अहाँ से पैसा लै है आ से अहाँ ओकरा से चक्रवृद्धि ब्याज जोड़ के लऽ लै छै, ई उचित वाला बात भेलै? अरे मोर इमरजेंसी के लिए ना लै है, से तऽ कोई सहिए खान कहै पियन के लिए छियै। थोड़े लै है कतौ। सही बात कहै छियै बौआ, सही बात अहाँ कहै छियै। कब ओ धनि भाग जाय अहाँ सही समय पर आबि चल। गेलहुँ, नहीं तऽ ओ तऽ हमरा कुचलि कऽ भागि गेल मोटरसाइकिल वाला। अरे चल। एहि सड़क पर पड़ल रहिती आ कोई साथ नहीं दीत का। अरे चलू। कोई साथ नहीं दीत। बैठू, आराम से बैठब, चल। दर्शक बंधु, अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छी का? आँय यौ सरकार, जुग जियब लेकिन सुधी पर पाइ नहीं लगायब, आ सुधी वाला पाइके जे है कखनो अथी नहीं करब, नहीं तऽ जेनाहिते हमरा भोगना